पोता तऽ हमर जरि के राख भऽ गेल। की सोचने रही पोता हैत, मूड़न करब, भर गाँवके भोज करितियै, कतऽ से लक्ष्मी चलि एलै से नहि जान। खा के कोख रहो, बेटा नहि जन्मा सकैत रहे तो बेटे जन बेटिए जन्मेलकै। देखियौ माँ, अहाँ तऽ एना नहि बोलै छियै ने जेनाकि लोक अपना हाथे गढ़ि लै छै बेटा आर बेटी। भगवान घर में जे दऽ एलियै हन उहे ने हम पेबै। और बेटी में की जो, जो, बेटा में बेटी में की फर्क छै माँ? बहुते के फर्क छै, धरती आसमान के फर्क छै। हमरा बुद्धि नहीं सिखो तू, जो ल जो, हमरा आँख से ओझल रखे एकरा। केने लेथिन बुझलियै? हिनकर लए कानैत रहै छै हरदम दादी लग। हमरा लए कानैत रहै छै, लेकिन हम एकरा लए नहि कानै छी, कियाकि हमरा पोता चाही, हमरा ई पोती नहि चाही। देखी माय, कथी लए अहाँ एते गोसाइत रहै छी हरदम? हेबे करतै, हेबे भगवान आगू करतै। भऽ कऽ बेटी देलकै तऽ बेटा कहूँ नहि देथिन? हेबे जरूर टा देथिन। करतै। भऽ गेल रहितै तऽ कते नीक छलैए से ने पहिने कहू। हम नहि रखबै, हटू। के लेथिन ने एक रत्ती। जब अंगना में अबै छी तऽ माथा झमा जाइए। छौड़ी के देखै छी तऽ हमरा बुझाइत रहैए जेना देहमे बिरनी के खोता खस पड़ल तेना। केनिए कथी? हम एकरा लेके नहि घूमऽ वाला छी से कहि दै केनिए छी। लेथिन ने, कपड़ा छै धोइ लए माय, आबै छी। जा। आबै छियनि कि तुरते हम कपड़ा धो कऽ। कथी तू सब मारै छी, कनबै छी? कथी कथी चुम्मा लेतै आँय? बच्चा है तोरा, बच्चा मारे वाला लगै? बच्चा मारा वाला रे? हमरा वंश में ककरो बेटी भेलैया? आँय, बेटा छला तऽ हते कऽ लेलहुँ। आँय, कते धूमधाम से बियाह केलहुँ। बेटा बेटी में कथी फर्क है आँय? बहुत फर्क छै, आसमान धरती के फर्क। हाँ, तोरा बेटा एहन है जे फर्क पड़े। बेटी बेटा आ बेटी बुझले? करै छै आइ काल्हि। बेटी केकरा से कम है? बेटा से कम है? हमरा नहीं चाहिए। जब बूढ़ होय ना तऽ बेटे हाँ, जकाँ पकड़ कोड़ा के पर आबै। एकरा कोड़ा पर चढ़बही? हाँ, काला चल दे आगे। एहन बेटा भगवान ककरो नहीं दिया। आँय, वंश में नहीं क्यों है बेटा? की भेल चाचा? किया की भेल कानै चाचा? आह, आ की कहियो गए बाबू। की भेल? अगे बेटा पुतो मिल के बड मारल को किया मारले अहाँके बेटा पुतोह मिलके? बड मारि मारल। हाँ, अरे एकटा हमरा वंश में एकोटा ककरो, कते भैयारी छै, बियाह तियाह ककरो में एकोटा बेटी भेलै हैं? आ से ई छोरा जे छै बेटी जन्मा लेलकै। हे तऽ की भऽ गेलै बेटी होलै तऽ? है कथी नहि भेलै? ए, गलती करै तऽ मार नहि खाय। जहिया से एलैया तहिया से जे छै से हमरा बिलैनी लागल अछि। है तही लए छौड़ी के जे किछु कहलियै ताहि लए जे छै से दुनू प्राणी मिल कऽ जे मारल। एक हाथ मारलक। ठीक मारल। है, है, छड़ा 1.5 ओके फुट काटि के फेंक दीता। है, 1.5 फुट बेसी बदला डेढ़ ना फुट किया कहै बेसी छी की? अहाँ, है, आँय? से से 1.5 कया, फुट हमही नहि छी ओकरा आगू में, नहि तऽ ससाय देती बढ़िया से हम जब कह देती। सबटा मौगी एके ए, रंग तब की? छह, किया हैं? मारबै धिया कान पुता के? भरि देने छह किया तोरा मारबै की? धिया पुता के हैं? अहाँ? हैं? आँय? कथी आगे कथी कमाइ किया खाइ हा। मारतै? आगे कमाइ खाइ हा। हम जन्मेने छियै बेटा के ना, जनमैले तऽ छै हम बेटा। जे कहबै ओ पियै लए जनमैले से बेटी पियतै के। ना। ओ जनमैले। हैं? ए ने बेटा के बाप के मारलक। हम पहिले कहने छलियै हमरा वंश में बेटी नहीं हेबाक चाही। अरे तऽ की भेलै? अरे तऽ की होलै? लक्ष्मीनिया है। ए, तऽ मारबै नहि? मारबै नहि। ओहि बच्चा के तऽ ठोट पकड़ के एना के ठोट पकड़बै, मारि देबै। ओहो के अना के नाक ले, अना के घीच के पटक दे बेटा, अहाँ के बेटा खूब भागला कि नहि भागला? हैं? अहाँ के भागऽ पड़ल। कतऽ तक हमर पक्ष लेता? हैं? ए, अहाँके पक्ष लिअ। किया अब अहाँके कहियो पक्ष पाइ मंगैला हमरा घर पर? हैं? पैसा मांगे थूके धो। पाइ घटै छै तऽ आबै छै। ए, काका कने 50 रुपैआ दिअ। आ चलू, बेटा एहि बेर लेने आयल चलू। बेटा के बियाह करै तऽ कने सर कहले तऽ ओहि जकाँ लागि गेलनि। हाँ, चलू भीख मंगा कही। कतऽ जाइ छथिन? जाइ छलियै कहीं काजे से, जतरा पर टोकि दै छी अहूँ सब, कहू ने। अरे केना बजै छथिन? हम तऽ हिनके घरे जाइ छलियनि, बुझलखिन, तऽ रस्तेमे मिल गेलखिन तऽ ताहि दुआरे हमरा टोकलियै। घरे? हँ। की कहू ने। अरे जाइ छलियै एहि दुआरे जे हमरा 1000 रुपैआके जरूरी है, बुझलखिन, तऽ कनि दैतै तऽ काम कऽ लेतियै, होइतै तऽ फेर दऽ दैतियै। मतलब हमरा घरमे पाइ छापऽ वाला मशीन छै? एना तैं किया घर पर बजै खर नहि छथिन? छै हमरा। हाँ, पाइ लोकसँ लोक मंगे है तऽ मशीन रहै छै 200 घरमे? 300 से कहत रुपैआ ने। जे पैंच लै छियै से तऽ देबे नहि करै छी, आब 1000 रुपैआ मंगै छियै। एगो बात कहू, हमरा घरमे की छपाइ छै पाइ? अरे कहियो एक लऽ तऽ कऽ पुरा ओहिना देलियै ने से एक तऽ कहत ओहिना ने। हमरा घरमे जहिया से ओ कुलक्षणी के हमरा पोती के जन्म भेल तहिया से हमरा घरमे भाम रोपैया। आँय? तऽ ओकरा दिन हम खाइ छी की तऽ रात करबै? झखै छी, रात खाइ छी तऽ दिन झखै छी। देखथुन अहाँके कतऽ से 1000 रुपैआ दियौ? अरे ई दै छलखिन ताहि दुआरे ही जकरे लोग मोन पाबै छै तकरे लगमे लोग जाइ छै, आशा जानि कऽ जाइ ऊपर से छै। टेंशन यऽ। आँय? भगवान ओकरा उठा लेथिन हमरा पोती के तऽ ठीके छी, नहि तऽ ओकरा बियाह दान के हमरा टेंशन यऽ। एहन बात नहि कहथुन, केना बच्चा के कहू? उहे पोता भेल रहैत हमरा तऽ हम कर्जा बयाम लेके हम मूड़न करती नीक जकाँ, ओकरा हम भर गांव के लोग के हम भोज खियैतियै। अरे तऽ पैसा बेटी उधार छै, केन दितियै? बेटी छै तऽ लक्ष्मी छै आरो ने। ई केहन बात कहै छथिन? लऽ से जाउ कहू उठा के। तऽ। आँय? लक्ष्मी लऽ जाउ उठा के अपना हम घरे। किया उठा के लऽ जेबै? लक्ष्मी से पहिले अपना कपड़ा माथ पर पर- पड़ै छी तहिना लोग कहै छै। अरे एहने तऽ होइ छै, सब चीज सबके सब दै छै, लेकिन 50टा बेटी ककरो तऽ लऽ जाउ उठा के। अरे हम किया लऽ जाउ उठा कऽ? उएह तऽ अनका छै माथ एगो। पर पड़ै छै ने सुनऽ तब बुझाइ छै, पहिले। अपना माथ पर पड़ै तब 50टा बुझाइ छै बेटी अहाँके। ककरो भऽ हमरा जेतै माथ तऽ पर लोक एखन के लोक पड़ल नहि है जाइ ने। छै बाँटै लए, अपन बच्चा अपने लगमे हमरा राखै माथ छै, पर जे कोइ पड़ल ककरो छी कोइ दै छै। तऽ हमरे आँय? बुझाइ छै। उल्टा सीधा इएह भऽ जाइ चीज छै अहाँके खाली। माथ पर पड़ल है तऽ आँय? अहाँके बुझाइ। अरे माथ पर की पड़ल रहै? तऽ बच्चा छै घर में, तऽ बच्चा नीक भेलै तऽ बड़ नीक आ खराब भेलै तऽ बड़ खराब। की बच्चा बच्चा होइ छै? ना ना, दोसर आँय? के दोसर से के कहत ढोल ना। पर खूब हाथ चलै छै। एना नहि होइ अपना छै अपना ढोल माथा पर। के हारमोनिया पर नहि चलथिन। चलै छै हाथ। नहि चलै हारमोनिया पर, सबके भऽ जाइ छै, अहाँ केकरो दाता नहि दिन चलै करके है। कहियौ ना कि भगवान अहाँके 10 गो पोती ढंगरा देत। तऽ देतै हे तऽ की भऽ भगवान, जेतै, ने? दऽ दिअ हो 10 गो आ, 12 गो हिनका पोती आशीर्वाद एकरा। देबै की भऽ धूरे जेतै? धूरे किछो एकर नहि बिक होतै। जाय। बुझलखिन के? एते अपन पोती बिक दिअ जेतन। पोता के बिकेथिन मुँह नहि ना। देखा दिअ तऽ ओकरा। ताहि दुआरे देखथुन ने, बड़ा नीक लक्ष्मी केने होइ छै ने। नीक केने नीके फल होइ छै, पोती खराब लक्ष्मी केने होइ छै। खराबे फल होइ छै। तऽ नीक नहि पोती सोचै छथिन लक्ष्मी तकरो होइ छै, अहीं ताहि ने दुआरे। कहलियै तऽ यै। किया ने कहबै? हमरा नहि चाही लक्ष्मी। इहो बेटिये छथिन हमरा ने, पोती ककरो नहि चाही पैघ से फायदा लक्ष्मी। लेने छथिन, किया एनाहिते चलि आयल छथिन? ओते नहि? उदाहरण नहि दियौ उधार हमरा। एकदम पानी में दहा के तब लोग चलि अबै छै। सदरखान कोनो माइये फायदा पैंच दियौ, पैंच दियौ, पदैत रहू, पैंच लऽ कऽ पदैत रहू। एनाहिते चमकैत रहब सब दिन, जेना केहन रहब पाइ। कहाँ जाइ छै चाची? ये अहाँके कहै छी। काज से जाइ छी की? ओ काम से जाइ छै। घरमे की होइत रहै अहाँ सबके? की भेलै जे? की होलै? चाचा कानते जाइ छल गलीमे। तते चिचियाइ छलै, डाँट टाँट लिपबैत अनाके चलै छलै हमर बुढ़बा। हँ। कखन के बात कहै छी? अभी हम अभिये आबै छली तुरते। उधर से तऽ। अखन? हँ। सौंसे देखलियै माटि ताटि लागल, खूब मारने घर में छलै। सब दिन तक कुकहरो होबे करै छै बौआ, की कहू, जहिया से कुलक्षणी हमर पोती भेल छै ए, तहिया से घर में दुनूके चाल तऽ एके रंग है, तऽ मार नहि खैबै, थुरैया भी लगत बढ़िआँ से। तऽ की हम कथी करै छी कहू तऽ? पोती के किया मारलियै? तऽ मारतै नहि? भगवान पोती के के छोड़ देतै मारै की? नहि छियै। तऽ पोती कथी हमरा करै छी? चाहबे लाल नहि करै करी, हमरा पोता चाही, हमरा पोता पोती चाहबे चाही। नहि आ करी। पोती आ कथी बुढ़बा के छानल है मारल की? कहियो के मारल छानल कहियो है? अहाँके कहलक बंगला मंगलके बेटा। हाँ, मारत नहि, छोड़ देत की? चुम्मा लेत की? ओ तो भाई काटि के फेंक दीता कतौ। ओहन ओहन बाप हमरा सामने में रख। बाप के काट के फेंक देता एते फेंक सस्ता नहीं देगा। छी। हम अखन जिंदा छी। बच्चा के जिंदा मारेगा। हम तऽ अखन सुन जन्म लिअ। दिया ऊ तऽ ऊ नहीं सोचेगा बुढ़बा ना। केम्हर गेलै? हम की जाने केम्हर गेल नहि गेल, जे हम पीछा गेल थोड़ी है। पकड़ ली। गेल हेतै घर ही आइ छोड़ा वाला। हेजा वाला मर्द वाला सरम लागे कोची गे दुनू के ई मजाल जे तू हमरा बेटी के मार दही। तऽ तू अपने मारि दही ना। जहर तू अपने मारि दही तऽ नहि मारबो हम। तोरा भरोसा में जन्मलियै रे। निकला घर से, नहीं तो सार हम कदारी से काट देब। निकला घर से, दुनू के हम काट देब अभी हम अखा बेटी खोल लके काट देब। तो सब निकाल, हमरा घर में बेटी लेके गुजारा नहीं छै। निकल घर से तो दुनू के काट के गाड़ देब हम। हाँ रे मर्दाना। ना तऽ धूरा धूर लिख देबा। जकरा मन है तकरा लिख दे, लेकिन घर से निकलबो नहीं। सुन ले कान खोल के। जकरा मारो तऽ तकरा धूरे धूर लिख देबा। एक धूर जतऽ से फरियाबे कतौ नहि फरियाबे। लिखबो हगे। हसन चाभी एखन जे छौ ने एकरा हमरा लग आ छौ। चाभी छोड़ ना, जमीन जाता के कागज हमरा लगे तऽ हमरा छौ ना वएह चाभी ना। अपन झखाय। हाय। जाइ छौ हम थाना मोटा नाम जाबो थाना। खाना एकरा हमरा बेटी से जलन है ना, ई घर द्वारा जमीन पर एते कूदे है ना। हमरा घर द्वार नहीं चाहिए, जमीन नहीं चाहिए। हम डेरा लग के बेटी के जहाँ तो तहाँ रखा, पढ़ा लिखा। जब बेटी के जाने नहीं तो घर में रह के कौन फायदा, सुख के कौन फायदा? चल चल। ए, एक बात धमकी, याद रख अरे ले, धमकी दै छै हमरा। मरबा तऽ हम उठ देला ने बाइक देला ने, तू याद रख ले दुनू के। ए, जो जो मरला पाइ आगू रहतै डोम तऽ राजा, बेटा नहि मरला होतै। आगू डोम राजा, मरला आगू डोम राजा। वाह, बेटी बेटी के नाम सुनते तऽ हमरा देह में बुझाइत रहै जेना बिरनी के खोता लपट। बाप रे बाप।